तर गन्दा भऽ गेलै हन। एकरा अकेला काम करैत करैत हम तबाह भऽ जाइ छी। जहियासँ हमर कनिया मरल तहियासँ अकेला अङ्गना घर करै छी, परेशान भऽ जाइ छी। आ मरबाके मरि गेलै आ धोचिया तेहन कुपातर हमरा धियापुताके जन्म दऽ देलकै एगो बेटाके, से 2 दिन से लापता यऽ, 2 दिन से लापता है। ना जाने कतऽ हेतै कतऽ नहि, एको बार खोज नहि की भेलै की नहि। देखिए कतऽ गेलै, पूछै छियै ककरोसँ, कहाँ रहै है छौड़ा, कोइ पता नहि, नहि खाय है नहि पिए है, भरि दिन रहै है कन। रौ बौआ मंगरुआ। की बात? रौ काल्हि चूना लाल के देखलियै हमर बेटा के? बाप ते अलुआ देतिया चूना लाल के। चूना लाल तऽ बैल गांव के देखने घुलत रहा तौली मौगी के। तोरा कहे के की मतलब छियो रौ? हैं, हमर बेटा कथी देखने घुरे छौरी मौगी के? हमर बेटा नीक या। अलुआ नीक है। इतना मन के बंगपादा खत्तल हा कंतोल बेटा। रे समझला? हा रे छोरा रे, केहन बात कहे जा रे? हमर बेटा एकदम सीधा साधा। हाँ, कनी मनी भाग जाए एम्हर खेले कूदे ले, मगर हमर बेटा सन के केकरो बेटा नहीं हेते रहो पूरा गांव में। तोहल बेटा धन भगवान कहले कि केकरो नहीं दे गांव में, एहन खत्तल हा तो मतलब एक दिना नाक कान कटा देता। आ देख लिया ती मंगलवा की कहलकै, नाक कान तोरा नहीं कटेलका ना एक दिना। ए छौरा, हमरो नाम हमर मंगलवा। बेटा की नाक कान कटात रहो रे? तो एकदम दूध के धोअल छै। हाँ, हमरा बेटा नाक कान रे जहिया से पैदा भेलै तहिया से हमर नामे रोशन होइया। हाँ, कहता नाक कान कटवा बाप ते देतै। अलुआ नाम लोता लोता नाम का डुबा देता, देख लिया तल लिया हट। नाम डुबा नाम देतै। लोता रे, वाले। तोरा कहे के की मतलब छियौ? ए हमरा तो तो मतलब ये तो नमल के तोल बेटा लफुआ लफुआ तौदी बादी आ भगे बात। चौरी बाजी आ हाँ, चौरी हाँ। बाजी एके पेना मारबा के ठीके कऽ देबा। हमरा बेटा का छौरी बाजी है कन छौरी बाजी होते दुनिया गाँव के छौड़ा सब। हमर बेटा सन के तो कोई बेटे नहीं है। हाँ जाइ छी सीताराम सीताराम। आइए आइए। रुक जाओ।